नमस्कार, हम सुषमा झा अहाँके स्वागत करै छी मिथिला चैप्टर चैनलमे। ई कार्यक्रम अछि गीत संगीत। ई कार्यक्रममे हम अहाँके संगीतके विषयमे जानकारी देब कि संगीत की होइ छै। संगीत सब सुनै छै, सबके पसन्द आबै छै संगीत, लेकिन संगीतके विषयमे जानकारी नहि छै। तऽ ई कार्यक्रममे हम अहाँके राग रागनीके विषयमे जानकारी देब कि राग की होइ छै, सात शुद्ध स्वर की होइ छै, कोमल स्वर की होइ छै, जे संगीत जे गाना बनै छै कोन राग पर बेस्ड छै। हर गाना कोनो ने कोनो राग पर बेस्ड होइ छै। तऽ ई सब विषयके जानकारी हम ई चैनलमे अहाँके देब आओर अहाँके हम गाना बजाबै लए सिखायब कि गाना कोना बजायल जाइ छै। तऽ हम अहाँके हारमोनियम बतायब कोना बजाना छै। तऽ ई सब जानकारी अहाँके ई चैनलके थ्रू भेटत। तऽ ई हर एपिसोडमे अहाँके नया नया चीजके जानकारी देब। हम शुरुआत शुरूसँ करबै कि कोना संगीतके शुरुआत होना चाही, कतयसँ उत्पत्ति भेलै, ओ सब जानकारी अहाँके हम ई चैनलके माध्यमसँ देब। अपन भारत देशमे दू तरहके संगीत चलै छै, हिन्दुस्तानी संगीत, कर्नाटक संगीत। हम अहाँ सबके हिन्दुस्तानी संगीत सिखायब। हिन्दुस्तानी संगीतमे स्वर होइ छै, सात शुद्ध स्वर होइ छै, कोमल स्वर होइ छै, राग होइ छै, रागनी होइ छै। सब विषयमे, सबके विषयमे अहाँ सबके हम जानकारी देब। सबसे पहला सवाल आबै छै संगीत होइ छै की? तऽ अहाँ सबके हम बतायब संगीतके अगर हम परिभाषा देब तऽ गायन, वादन, नृत्य तीनोके मेलके संगीत कहल जाइ छै। गायन जे हम गाबै छियै, अपन आवाजसँ जे हम गाबै छी ओ गायन भेलै। वादन यानी इंस्ट्रूमेंट जेकर उपयोग होइ छै गायनमे, जेना हारमोनियम भेलै, तानपुरा भेलै, ई सब इंस्ट्रूमेंट यूज होइ छै संगीतमे। आ नृत्य, नृत्य मतलब अहाँके हाव भाव, फील, एक्सप्रेशन। संगीतके बहुत जरूरी चीज छै कि अहाँ जे भी गाना गाबै छी ओ भाव कोना अहाँ आनबै। हर गानाके अपन अपन फील होइ छै, एक्सप्रेशन होइ छै। तऽ संगीत तीनोके मेलसँ बनल छै, गायन, वादन, नृत्य, तीनोके मेलके संगीत कहल जाइ छै। तऽ संगीत अपना सब सीखबै, अहाँ सबके सब विषयमे बतायब कि भाव कोना देना चाही, एक्सप्रेशन कोना देल जाइ छै गायनमे, ताल की होइ छै, एक ताल, तीन ताल, चार ताल, आ स्वर की होइ छै, राग कोना गायल जाइ छै, राग पर गाना बेस्ड होइ छै। हरेक गाना कोनो ने कोनो राग पर बनल छै। तऽ हर एपिसोडमे अहाँ सबके अलग अलग रागके बारेमे बतायब, ओकर जानकारी देब, राग बेस्ड सॉन्ग सिखायब। हर राग अलग अलग कोन कोन गाना कोन राग पर बेस्ड छै ओ जानकारी अहाँके देब। तऽ ई कार्यक्रममे अहाँ सबके जुड़ल रहू। हर एपिसोडमे अहाँ सब अलग अलग चीज सीखब, नया नया चीज जानब। अहाँ सबसँ अनुरोध करै छी वीडियोके पूरा देखू, लाइक करू, शेयर करू, सब्सक्राइब करब बिल्कुल नहि भूलू। धन्यवाद।